नाटक करैए से किया खेनाइ देलियै लऽ कऽ बुझलियै तऽ ओ खेनाइ नहि खेलकै नहि खेलकै तऽ अपन उठा कऽ राखि देलियै खेनाइके तखनसँ कहैत छी ततेक अनसी मनसी बाजै छै किछु कहैके नहि नहि ओ माछ खैतै हमरा पास पैसा रहतै तखन ने माछ बना कऽ देबै हँ अहाँ की बजेबै चलू राखू अहाँ फोन फोन राखू। हाँ, माने जखनी मन तखनी खाली हमरे शिकायत करैत रहू ना। करैत माने नहि रहबै शिकायत। पेट भरैत हाँ, रहे ना। पेट भरत हाँ। नहि भरत नहि से कहू ने। हाँ तऽ एतेक जे अनसी मनसी सुनाबै छियै ने ओहिसँ हमरा किछो नहि होइवला छै। हाँ तऽ कथी बुझलहुँ? होत, कथी होत? माने एगो में हाँ। दूगो लगा के भैया के जहन कहि हमरा दियौ। पास पैसा रहत तखन ने हम माछ खुआएब माछ खुआएब से जहन सौंसे लोकके कहै लए जाइ छियै। हाँ तऽ बुझलहुँ पूछे तऽ ने? कहबे करब पूछे। पूछत तऽ जँ कहै तऽ किया कहै छियै तऽ खुआइयो देब सेहो कहियौ गऽ। एते हमर दिन खराब नहि होले कि भीख मांगैत रह। हँ तऽ अखन नहि जेना खेलियै ने तऽ रातिमे खा लेबै तऽ उएह खाना लऽ कऽ देब। हँ तऽ नीक भेल ने, अहाँ खैलू ना। हँ हम तऽ खेबे करब, हम तऽ हँ खेबे तऽ करब। हँ तऽ नीक अपन घर वाला के कमाइ नीक खाइ छी, नहि कोनो होइत ककरो अहाँके दोसर के बहुत कमाइ हो खाइ गेल। छियै? कोनो केओ टट्टी बा सरदुआ सब कमा कऽ दैया? बाप रे हँ? जखने जे कहब मछली अपन लेल तऽ घर वाला बस के कमाइ खाइ छी। चारि गो बाते कहि देब। माछ खुआएब माछ हँ तऽ अहाँके खुआएब। पास केला हँ? रहत जब हमरा खाली हँ एगो केना कऽ कमाइ छै ने बुझलहुँ, केना कमाइ छै से कनि जा कऽ देखियौ गऽ बुझलहुँ। हँ दिनमे तऽ जहिया कमेबै ने तऽ दिनमे अपने बनाबै पता छै चलि से जेतै। रातिमे खाइ छै हँ। रातिमे बनाबै छै से दिनमे खाइ छै, केहन साँझ भूखल रहै छै। हँ तऽ हमहूँ बुझलहुँ? कमेबै ने तऽ पता चलि जेतै। हँ तऽ जाउ सएह तऽ ने। तखन कहियौ भैया पता। पैसा भेजे तऽ राखि लै छै अखन तऽ दबा ऊपरे के। घारै छी। हँ। अखन बुझै छी ऊपरेमे अल्हुआ पड़ै छै। हूँ। देखियौ गऽ अल्हुआ खुनि कऽ कतेक माटिके अन्दरमे रहै छै। कथी हम बुझलहुँ देखबै ने? आँय? अहाँ की देखबै, अहाँके कोन काज यऽ? हँ तऽ एनते जे फेंक देबै ओना भात अहाँके तऽ एनते बाप फेकब। दैये गेलियै नोकर, माय दैये गेलियै नोकर नोकरानी, ओ सब नहि। कहिये रहल यऽ अहाँके आगू पाछू। नहि, अहाँ तऽ बड़का हँ। सेठ सटा सोकार छियै ज्यादा ने। उल्टा पुल्टा बोलैत नहि रहू। उल्टा पुल्टा हम बाजै छी? हँ नहि उल्टा अगर नहि पुल्टा लाबैके हम मन है बाजै ने तऽ नहि छी? लाउ। आइ अहाँ जे लोकके लग जाइ छियै हमर बुराइ करै लए या हमर अथी करैके लेल, तऽ ओ लोक सब केहन काज देत अहाँके से तऽ देखब, टाइम आबऽ कथी दियौ। अहाँके बड़ाइ करब माने मछली ला हमरा देबै से, बड़ाइ करैके आँय? कोनो शौख नहि यऽ बुझलहुँ। हँ तऽ जे अहाँ है से बड़ाइ करब कहली। तैयो, अहाँ बुराइ करब हूँ। तैयो हमरा कोनो फर्क नहि पड़ै बाप वला रे। यऽ। आ काल्हि खुना बियाहो दान हैत तऽ उएह सब टोले पड़ोसके लोक करा देत बुझलहुँ ने। अहाँके हँ तऽ भाय ज्यादा दुश्मन, हमरा भाउज दुश्मन, सब दुश्मन, अहाँ से बड़ नीक। हँ तऽ अम्मा मायके खिस्सा हमरा सुनेबो नहि करब। हमरा बहुत नहि बोलत। जरूरी अम्मा मायके खिस्सा बाप रे। सुनाबैके भैया हमरा बुझलहुँ। बोलबे नहि करे, हमरा नहि अहाँ कोनो बोलैत शौक। रहै छी भैया ने। नहि बाजै छै, भैयाके तऽ सब भैयो पकपकायले यऽ। कनि आवाज हँ तऽ दियौ केना ने। नहि पकपकेतै? आबऽ एगो में दियौ। दूगो लगा के कहि दै छियै। एगो मे दूगो लगा कऽ हम कहै हँ। छियै? हँ एगो मे अहाँ नहि कऽ रहल छियै यौ? हम कथी करै अहाँ छियै? की अहाँ की बुझै छियै नहि बाजै छियै ताहि दुआरे? हँ हँ से तऽ कहू आइ ने। दिन से कहबो नहि करब मछली लेल, अहाँ बहुत एना भऽ गेल। तक अहाँ दोकान वाला के अहाँ उधारी रखने छियै? हँ नहि पाँच हम सए रुपैआ हमरा कहलक जे अहाँ उधारी खेलियै गांजा भांग केलियै ओकरा दोकान फेर पर माने जा कि कऽ। हम खा लेली। हँ हम खा तऽ लेली। गांजा भांग हैं? करै लए हम गेल छलियै? की होइ छै के लोक कहलक हमरा नहि चलू तऽ कहै पुरबा छै? से करा ले? अच्छा पुरबा से से आबऽ दियौ ने भाय हँ के एबे हँ तऽ करत कहला ने हँ तऽ दू मारि महीना खियाबे तीन के महीना फेरामे बाद छी एबे ने। करत ठीक छै ने बाप ताहिके रे। बाद फेर पता हँ चलत तऽ मछली नहि देबै तऽ कथी हो गेल? देखियौ। हमरा पास रहत तखन ने उपाय तऽ अहाँके माछ देब तऽ कहलहुँ नहि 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 कमेबै जाउ तऽ एतेक माछ खायके शौकीन तऽ अपनो कमा कऽ देखियौ के माछ खायब है तऽ बुझल धमकियो ने। नहि दियौ। हँ देखियौ हम केना की नहि जाइ दै छी। छी उलहन दै छी जे एतेक हँ जे अहाँके लागैया बुरा तऽ जाउ काम काज करू गो अपने से माछ तऽ एते धमकी खाउ दै छै गो। तऽ देखियौ केना नहि हँ कमेबै हँ अपने तऽ जाउ खेबै ने बहुत कमाबू भऽ ने गेल। कमायब तऽ अपने पेट पालब आ नहि कमायब तऽ अपने पेट